नमस्कार, टीवी टुडे में अपने संपूर्ण गोटे की स्वागत करै छी। हम जामी आइ हम सब चर्चा करब धनसा और सिरहा जोड़बला मात्र एक पुल, जे ई पुल के लऽ कऽ विभिन्न ठाम में जे छै से आंदोलन भेल। माइती घर मंडला लगायत से लऽ कऽ मध्य प्रदेश के मुख्यमंत्री कार्यालय आगाड़ी में विभिन्न ठाम से आदमी सब आबि कऽ जे छै से एहिठाम धरना देलकै, लेकिन तैयो ई बात जे छै से संघ सरकार तक नहि गेलै। जेन जी आंदोलन भेलै, जेन जी आंदोलन के बाद जे सरकार सब आबि कऽ अखन जे नवनियुक्त सरकार सब छथिन संघ के, ओ सब आबि कऽ निरीक्षण सेहो केलखिन। मात्र आश्वासन, जेनाकि और बेर में जाकऽ अन्य सरकार सब जाकऽ जे ओहिठाम आश्वासन सब दै छलखिन अन्य नेता सब, ओही प्रकार से जे छै से आश्वासन देल गेल छै। अखन ई कमला पुल नहि भेला के कारण से ई मात्र धनसा और सिरहा के आदमी सबके जे छै से दुख नहि छै स्थानीय सबके। ई जे एहिठाम से अहाँ विराटनगर सेहो जा सकै छी, अन्य ठाम सेहो जा सकै छी। एतेक लग के जे एकटा पुल के कारण से मात्र जे छै से बीच में ई दूटा जिला के जे छै से दूरी छै, लेकिन आदमी ओहि के पुल नहि भेला के कारण से 90 किलोमीटर के जे छै से यात्रा आदमी सब तय कऽ कऽ एहिठाम से अबै छथिन, जाइ छथिन। ई 4-4 घंटा 5-5 घंटा लगा कऽ जे छै से आदमी के आबऽ जाबऽ में समस्या सेहो भऽ रहल छै। सिरहा के अखन के अवस्था अगर देखल जाय तऽ एहि पुल के कारण से विकास बहुत पाछा जे छै से चलि गेल छै। जेनाकि 20 साल अगर देखबै तऽ ओहिठाम के विकास पाछा चलि चुकल छै। ओहिठाम आदमी सब अखन ओ पुल रहितै, पुल के कारण से आदमी सब जॉब सेहो करऽ पेतै, अपना घर जे छै से कमती में 6 दिन ड्यूटी कऽ कऽ 7म दिन में जाकऽ घर परिवार लग में आदमी सेहो टाइम बिता सकै छलै। लेकिन ओहो सब समस्या एकटा अलग फेज हो चुकल छै। अखन ई पुल के लऽ कऽ देखबै तऽ ओहिठाम के जे स्थानीय सब जे छथिन से अपने आप में एकटा अभियान जे छै से शुरू केलखिन हँ, जे हम सब हरेक आब व्यक्ति के एकटा चंदा स्वरूप जे छै से मांगि कऽ ई पुल उठाबऽ के काज करब। लेकिन ई संभव नहि छै, हुनका सबके हिम्मत के सल्यूट करऽ पड़तै। लेकिन अगर जब तक एहिमे संघ सरकार के ध्यान आकर्षण नहि हेतै तब तक जे छै से ई पुल जे छै से निर्माण नहि हेतै। ओहिपर अखन बरसात के समय नहि छै तऽ अखन एकटा लचका वाला पुल छै, ओहिपर आदमी सब एहि कात से ओहि कात जाइ छथिन किछु रुपया दऽ कऽ। लेकिन जखन फेर जे बरसात एतै तऽ कमला जखने नदी नाम छै तऽ हुनकर पेटी एतेक वर्ग क्षेत्र में फैलल छै जे पूरे जलमग्न रहै छै। तऽ एहिपर जे छै से कमती में ध्यान जनाइ बहुत रास जरूरी छै। बहुत रास अपेक्षा छलै अखन के जे नवनियुक्त जे संघ के सरकार बनल छनि हुनका सबसँ, मंत्री सबसँ। लेकिन एहिठाम निरीक्षण तऽ करेलखिन, देखलखिन, फेरसँ सिरहा धनसावासी के जे छै से आश्वासन देलखिन, लेकिन ओ सिर्फ आश्वासन तक छै। हम सब अपने सबके एक नजर देखाबऽ चाहब जे अखन कोन प्रकार ओहिठाम के जे छै से स्थानीय सब दुख भोगि रहल छथिन, कते तकलीफ में छथिन। अगर आदमी ओहुना एक एहिठाम आर्थिक अवस्था कमजोर भऽ चुकल छै, घर परिवार चलाबऽ में समस्या भऽ चुकल छै, लेकिन आइ ओ पुल रहितै तऽ बहुत रास एहन छै कि मध्य प्रदेश के राजधानी जनकपुर में छै, हुनका सबके लेल नजदीक छै, व्यापार व्यवसाय हरेक प्रकार से जे छै से ओ नीक रहितै। लेकिन ओहिके कारण से बहुत एहन समस्या छै जे आदमी सबमे अहाँके छै। दिनहु आदमी सैकड़ों नहि कही तऽ 200-300 आदमी सब एहिठाम से धनसा से सिरहा जाइ छै, सिरहा दिस के आदमी सब एहिठाम अबै छै। लेकिन एतेक नजदीक भेला के कारण से एतेक दूरी के जे छै से आदमी सब चलि कऽ अबै छथिन। तऽ हमसब अपने सबके एक नजर जे छै से देखाबऽ चाहब। घर कतऽ? मंत्री जी आइ निरीक्षण करऽ एलै हँ नया अंतरिम सरकार के जे मंत्री छै, भौतिक पूर्वाधार मंत्री, अपने के कते के विश्वास छै कि पुल बना देतै? हमरा कहाँ विश्वास है, एहन एहन तऽ कते मंत्री एलै गेलै, आ इहो एतै जेतै, ई बस भऽ गेलै। हमरा कोन विश्वास है? ई काम चालू भऽ जेतै, मानि जे लोक देखतै तब भेलै विश्वास, एकरा तऽ कोनो विश्वास नहि। सुनलियै की कहलक अपने के? कहाँ होलगाल में कहाँ बुझै छी कथी कहै नहि कहै। अपने के विश्वास नहीं छै? नहीं, एकरो पर विश्वास नहीं। हम तऽ कते गेलै एलै तऽ कोन विश्वास। कुराकानी गर्छु। तपाईँहरूले जेनजी आन्दोलनलाई ऊर्जा दिने, अगाडि बढाउने युवा अनुहारहरू हुनुहुन्छ तपाईँहरू। आज तपाईँहरूकै आन्दोलनको बलमा बनेको सरकारको विभागीय मन्त्रीहरूको यहाँ आगमन हुँदैछ। पहिलेका मन्त्रीहरू कति आए कति गए, आश्वासनका अब धेरै आश्वासनहरू दिएर गए तर केही पनि भएन। उहाँहरू पनि आज आश्वासनै दिएर जाने हो कि यो पुला बन्ने हो? अब जहाँसम्म मलाई लाग्छ, अब कुलमान सर पनि बब्लु सर पनि पनि हालमा दुई तिन एक एक महिना जति, 1.5-2 महिना जति मन्त्री हुन। अब हेर्नु, पहिलाको र अहिलेकोमा तुलना गर्नुहुन्छ भने पहिलाको मन्त्रीहरू भाषण दिन्थ्यो, जे दिन्छ। अब यिनीहरूलाई, यिनीहरू पनि जादुको छरी होइन, तर 2 महिनामा पनि धेरै जस्तो नहुने कामहरू पनि सबै काम गराएको छ, गराएको चाहिँ हेर्नुभयो। त्यो न काम गर्ने ठेकेदारहरूलाई त्यो ठिकापट्टा पनि त्यो रद्द गरियो। हाम्रो काठमाडौँमा जुन डम्पिङ साइट थियो फोहोरको, त्यो पनि समस्या भनेपछि गरियो। ऋषिजी, यो पुल बनाउन तपाईँहरूको पनि दबाब हुनेछ? दबाब हुन्छ। ल, अब दबाब हुनेछ हामी र विश्वास छ कि उहाँले आज यो अब कार्य हामीसँग गरेर जानुहुन्छ। दुर्गा महतो हुनुहुन्छ। अपने कतऽ से एलियै? जनकपुर से एलियै। ई पुल के ई जे समस्या छै, की कहबै सरकार के? की समस्या के, बहुत समस्या है पुल में। अब सरकार सब घुसखोरे है, सरकार जते सरकार अभी जी बनल पुल टूटि गेलै। धन्यवाद। की कहला चाहबे आरो कि सरकार के नया पुस्ता के जे जेनजी पुस्ता के मंत्री बनल छै, की कहला चाहबे? जेनजी पुस्ता के मंत्री बनल है तऽ कथी कहबै, ई मंत्री तऽ ओहो ओहो से तेहने भऽ गेल घटिया। ओहो से तेहने घटिया भऽ गेल। मतलब आश्वासन नहि छै अपने के। आइ कुलमान घिसिंग आबि रहल छै, की कहले चाहबे? कुलमान घिसिंग के कथी कहबै, आब देखियौ केना होइ छै। भाई कहते बनेतै कि की कहतै, कि सोझे आबि कऽ देखे निरीक्षण कऽ कऽ चलि चलि जाइ है। ओ तऽ हेबे करे। हँ, सोझे सब नेता आबैया। आदमी सब एकदम ओहिठाम के स्थानीय सब भीतरसँ टूटि चुकल छथिन, किएक तऽ पैघ पैघ नेता सब जे छै से ओहिठाम जाकऽ भाषण केने छथिन। बहुत रास जे छै से आश्वासन देल गेल छै, जखन जे ओ पुल जे उद्घाटन के क्रम में टूटला के कारणसँ अखन ओ जनता सब दुख भोगि रहल छै। ई बुझि सकै छी कि नेपाल में कतेक भ्रष्टाचारी होइ छै, ओ नमूना, ओ उदाहरण ओ कमला के पुल छै, जे बनला के बाद में आ जखन उद्घाटन के समय में किछे दिन बाँकी छलै तऽ ओ पुल जे छै से टूटला के कारण तऽ ओहिठाम के दुनू ठाम के स्थानीय सब दुख भोगि रहल छै। तऽ आब स्थानीय सबके बहुतेक समस्या देखलहुँ जे कतेक कष्टसँ अपना जान के जोखिम में राखि कऽ जे छै से ओ लचका पुल पार करै छथिन। अखन बरसात नहि छै, कहुना आदमी सब एहि कात से ओहि कात आबि जाइ छथिन, लेकिन जखन जे बरसात रहै छै तऽ ओहि समयमे आदमी सबके बाइक मोटरसाइकिल ओहि नदीमे धसि जाइ छै, आ तब ओहि लचका वाला पुल पर जखन आदमी चढ़ै छै तऽ डर भय होइत रहै छै कि हम एहि पार से ओहि पार जायब कि, लेकिन सबके जरूरी रहै छै समझ, काज तऽ आदमीके नहि रोकै छै, लेकिन तब आदमी सब ओ सब फटके जे छै से तय कऽ कऽ एबेटा करै छै। जनकपुर, जनकपुरके आदमी सिरहा जेबेटा करै छै, लेकिन एहिपर आबो कमतीमे जे सङ्घ सरकारके एहिपर ध्यान जाबाक चाही। ई प्रदेश सरकार सब पैघ पैघ बात करै छै, मधेशके मुद्दा सब पर बात करै छै, ई तऽ मेन जे छै से जरूरी छै। नहि तऽ देखल जाय एखन दूटा मुद्दा एखन सबसँ विशेष अहाँके मधेश प्रदेशमे, ओहो विशेष कऽ कऽ जे एकटा कमला पुल आ एकटा राम जानकी बहुउद्देशीय अन्तर्राष्ट्रीय रङ्गशालाके नारा जे छै से विभिन्न ठाममे लागि रहल छै, लेकिन एहिपर ध्यान किनको नहि छै। सब अपना अपना रोटी आओर सत्ताके जे छै से चलखेलमे लागल छै। तऽ एहिपर ध्यान आकर्षण होइ। हमसब एखन के लेल विदा ले, नमस्कार।